वाली, हे कलकत्ते वाली, हे काली माता, हे असनी माता, हे ओम ओम खोम ओम खोम ओम खोम ओम खोम ओम खोम। हा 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 Yeah. Jom, om, kom, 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 jom, ओम कोम जोम, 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 ओम कोम बाबा। जोम, ओम कोम जोम। बाबा, 8 दिन देलियै रहे मंत्र पढ़ै ला, से हम पढ़ि लेलियै। आइ तऽ आखिरी दिन छी। आब हमरा की करऽ पड़तै से हमरा सिद्ध कऽ दिअ। हे, सिद्ध कऽ देबौ, पक्का सिद्ध कऽ देबौ। बाबा। जे सब कहने रहियो से सब कऽ कहेला ने 8 दिन में? हाँ बाबा, हम ओ कऽ के अयलहुँ। हमरा एतेक जे छै से अपना शक्तिसँ, तंत्र मंत्रसँ एतेक हमरा शक्तिशाली बता बना दिअ, जाहि एरियाके जतेक जे छै से वंश रहतै ओकरा हम निवास करबै, जते जे छै से धनवला रहतै ओकर निर्धन हम करबै। ओहन महान शक्ति वाली बना दिअ। हे! जय काली, जय गंगा मैया, जय दुर्गा मैया, जय महाकाली, जय भद्रकाली। तोर सब काज पूरा भऽ जेतौ, सब काज पूरा भऽ जेतौ, लेकिन तोरा मनुष्य के खून पियऽ पड़तौ, खून पियऽ पड़तौ। बाबा, हमरा खून पियऽ पड़े या ओकर अतरी खाय पड़े, लेकिन हम खैबै, लेकिन ई मंत्र हम सिद्ध कऽ के रहबै। ए, भऽ जेतौ, भऽ जेतौ, लेकिन पक्का भऽ जेतौ। ओम ओम जोम ओम जोम ओम ओम जोम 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 ओम ओम जोम। हे महाकाली के पूजा हम कऽ रहल छियौ। जते तोरा शक्ति, ओहिसँ दुगुना तोरा शक्ति भऽ जेतौ। बाबा गुरु, दुगुना नहीं, चार गुना। आइ नवरात्रि के 9 दिन के आखिरी दिन छियै। बाबा, हमरा सिद्ध कऽ दिअ, महाशक्ति दिअ, जे कि महाडाइन, हक्कल डाइन लागल गाछ के हम सुखा दिए, गाड़ल गाछ के हम नचा दिए। बाबा, ओहन हमरा महाशक्ति बना दिया। ओम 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 जम ओम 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 जम। ओए, जय माँ काली, ओए, जय माँ दुर्गा, ओए, जय माँ काली, ओए, जय माँ दुर्गा, महाकाल, महाकाल, महाकाल। हे हे। महाशक्ति, आप शक्ति, हमरा से टक्कर ले वाला एगो डाइन नहीं पैदा लेते। सात डाइन के हम अकेली डाइन छिए। हे! एक विद्या और बच गेलो है तोरा। बाबा। पूरा विद्या सीख लेबे, मार सिखबे कि संहार सिखबे? बाबा, मैं हमरा मार नहीं पहले सिखाओ आ ओहिके बाद सम्हार नहीं सिखाब। दुनू विद्या हमरा सिखा दिअ। मार संहार सब सिखबे। हे महाकाल, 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 दर्शन दो महाकाल। आर कुछो में तऽ नहि मन लागत, लेकिन डांस सीखे में सबसे पहले ध्यान रहतै कि केनी से डांस सीखू, केकरा बाल बच्चा के मानू, केकरा सिया के खाऊ, केकरा बेटा के खाऊ। देख लियौ, पूरा डांस सीखती कै, पूरा मंत्र सीखती कै तऽ सीधो होती कै। आ आधा गुण सीखल कै, आधा बाकिए रहि गेलै, गुण घिच्ची भऽ गेलै, पागल भऽ गेलै, बताह भऽ गेलै। ताहि दुआरे कहै कि नीक कर्म करतै तऽ नीक कर्म के नीक फल होइतै। आ देखियौ केहन कर्म केलकै जे देखियौ पागल भऽ गेलै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब। आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।